बजर खसुआ टटी एना भटकल घुरै छै, अपना भटकल जेना भटकै छै। आ ई देखियौ तऽ भूषणाके कहलियै जे कनि हमर घरवलाके नौकरी धरा दियौ। आँय, ओकरा हम कते प्यार करै छियै, कते मानै छियै, लेकिन ई बजर खसुआ जल्दी नौकरियो नहि दियाबै छै। दिया देतै ने तऽ हमर घर गृहस्थी चलऽ लागतै ठीक ठाक। की करबै, हम कते भरोसामे रहियै ओकर। आइ आबै छै तऽ कहै छी कन्या के माय, बाप रे बाप, हमरा ई हार्ट अटैक के बीमारी धरि लेतै। हे हार्ट बुझलियै? अटैक बन रे आब ले। बाप रे बाप। मर केना भेलै? हम कथी सोचै रहियै, आबि कऽ पकड़ि लेलियै पीछू से तऽ हम घबरा गेलियै। अरे बुझलियै? सोचे रही कि अहाँ बोले रही नौकरी दिए में, अहाँ नौकरी के टेंशन ले लियौ हँ ने। ठीके सोचलियै। देखियौ ने, सुन, अहाँ जल्दी से नौकरी दिलवा दियौ ने सरकारी, बुझलियै? एकदम अबरी अबरी एकदम बात क्लियर छै। लो अभी जहाँ एतै ने, खाली लिस्टमे नाम आबि देरी छै, ओहिमे अहाँके पूरा नाम चढ़ा देबै। देखियौ, हम अहाँके कते खुश रखै छियै, अहाँ एतनो हमर घरवलाके नौकरी नहि दिया सकै छियै? अरे अहाँ खुश राखै छी ने हमरा, अहाँके नौकरी मिल जायत। आओर जखन अहाँके घरवला नौकरी मिलत तखन कहबै नहि हमे खुश राखलियै तऽ हमरो खुश करलकै। लेकिन देखियौ, सब दिन अहिना कहैत रहै छियै जे नौकरी, हँ, लिस्ट मे नाम आबि जेतै, लिस्ट मे अरे नाम एतै। सरकारी काम सब छियै कुछ तऽ- अहाँके हाथमे यऽ तऽ किए ने करै छियै हमरा जल्दी? हाथमे सब कुछ केना रहतै? हमरा हाथमे जितना उतना हम करि देलियै। आब सरकारी काम छियै, बहुत होइ छै, पे स्केल लेटर बनै छै, हर चीज बनै छै। ने सुनू ने, देखियौ ने, घर गृहस्थी केना चलै छै अहाँके पता यऽ। ओ तऽ हम अगर देख रहल अहाँ नहि रहतियै, अखनी कुछो मदद नहि करतियै तऽ हमर घर गृहस्थी नहि चलतियै। ओ देखियौ, तें ने बीच कब बीचमे- कहिया तक अहाँ हमर घरके सम्हालबै? देखू, कोइ तऽ सब हम देखू, सब दिन हम नहि सम्हालबै। बहुत जल्दी जे छै ने, अबरी जेना चार्जशीट बने लगतै, खड़ा से लिस्टमे अहाँके घरवला नाम दए देब। अखनी तक नामो नहि देलियै। है ओने काम ओने भेल छै। लिस्ट जे बनल छै ने, जेना विद्यार्थी परीक्षा दए देलकै, ओकर मार्कशीट बनै छै ने, एडमिट कार्ड बनै छै, तेना ओकर मार्कशीट बनै छै, तेना इहोमे एगो मार्कशीट जेना लिस्ट बनै छै, बुझलियै ने? देखियौ, हमरा ने बहुत टेंशन होइ छै। एक तऽ नौकरी नहि भए रहल छै, एते दिनसँ अहाँ कहै छियै, आओर ऊपरसँ अभी बुढ़ियाके संग गेलैए, बुझलियै? दुनू माय बेटा गेलैए हम अपन ननियर। अहाँ बुझलियै? टेंशन किया लै छै? हमरा विश्वास यऽ ने। विश्वास छै तब बस ने हम विश्वास एते छै तऽ प्यार विश्वास। करै छी अहाँके। देखियौ, जते हम अहाँके प्यार करै छी ओते अहाँके घरोवाली नहि करै हैत प्यार। नहि, देखियौ, ठीक छै, मानै छियै अहाँ कहै छियै। एहन तऽ नहि नौकरी भए जाय तऽ फेर हमरा प्यार त्यारके बिसरि जेबै। नहि, देखियौ, हम ओहन गद्दारी नहि छियै, बुझलियै? जब हमर जिंदगीके, हमर घरके सवारि देबै, बुझलियै, तऽ एकदम हम अहाँके किया बस छोड़बै? देखियौ, एकदम विश्वास राखू, विश्वासे दुनिया छै, विश्वास राखू। अबरी जे छै ने, अबरी काम बुझियौ तऽ अहाँ घरवला क्लियर। लेकिन अहाँ हमर विश्वासके तोड़ै छी। है, केना विश्वास तोड़ै छी, कहियौ तऽ? कते दिन भऽ गेलै? 6 महीनासँ ऊपर भऽ गेलै। छओ अहाँके महीना कहै छी तऽ नहि होइ छै। एहिसँ काममे सालो लागि जाइ छै, 1.5 साल लागि जाइ छै। हे फलनाके जे की नाम छियै, सूर्या बाबू जे अपना बेटा मास्टरिंग केलकै, 3 सालके बाद भेलै ने? हे? पुरान दुरान साड़ी पिन्हने रहै छियै, एगो चूड़ीके खातिर अच्छा रुकू, अबरी हमरा ललचैत पेमेंट रहै छियै, बुझलियै? अबरी हमरा पेमेंट उठा दियौ, अहाँके दए देब। एगो साड़ियो लबका बढ़िआँ वाला आ चूड़ियो आर कीन लेबै। देखियौ, अहाँ तऽ हमरा जे कुछ होइ छै, जुड़ै छै, देबे करै छियै। लेकिन एगो शौक होइ छै ने जे अपन पत्नीके अपन पति घरवला ओ हम जानै छी अहाँके ई शौक करै, किया छै। करै। अहाँके दुल्हा अहाँके लाबि कऽ देत, अहाँके शौक हम लेकिन- जानै छियै। पतिके घरवलाके सुख जे मिलना चाही ओ नहि मिललै, अहेँसँ मिलैए। मिलै छै। देखियौ, अहाँ हमरा दुल्हा काल्हिके अहाँ हमरा छोड़ि कऽ चलि जेबै तऽ हम हम फेर की कतऽ करी? छोड़ि कऽ जेबै? अहूँ हमरा गाममे छियै, हमहूँ अपने गाममे छी। कतऽ जेबै? एके बेरा छोड़ि कऽ जेबै जब मरए लागबै तबे ने छोड़ि कऽ नहि, जेबै। एहन बात किया कहै छियै? ओहि गाममे तऽ अहाँ एहि गामसँ बियाह कऽ दोसर गाम अहाँ नहि चलि जेबै। नहि, ई बतबू तऽ काल्हिके ककरो पता चलि जाय, कोइ जानि जाय तऽ पता तऽ केना फेर- चलतै? सुनू, पता नहि चलतै। पता तबे चलतै जब अहाँ कुछ करबै, चाहे हमे कुछ करबै। अहाँ अपना घरवाला लए खुश छियै, हमहूँ अपना घरवाली लए खुश छियै, दुनू गोटा प्यारो खुश छियै। तऽ वएह प्यार मोहब्बत कोनो जे करै भाग पड़ै छियै वाला काम करबै तब ने लोकके पता चलतै। प्यार मोहब्बत जे करै छियै ने, काल्हि 30 दिनमे एक दिन धरा जेबै कोइ कोनोसँ। तऽ 30 दिनमे एक दिन केना? ओते हमरा टाइम छै? अहाँ कहली चलि गेलै, ओसभ गेलै नानी गाम, आबू तऽ एलियै। दीवारोके काम। कए दिनके बाद एलियै? अहाँ कहियौ तऽ 15-20 दिनके बाद एलियै। इएह तऽ गलती करै छियै। देखियौ, हमरा अपना अहाँके आदत भए गेलैए, बुझलियै? अहाँके बिना हम नहि रहि सकै छियै, लेकिन घरवला एगो मजबूरी छै, कोइ नहि, बात नहि। नहि, घर गृहस्थी तऽ चलना चाही। सुनू, मजबूरी नहि, घरोवला जरूरी छै। देखियौ, प्यार छै तऽ प्यारो जरूरी छै। यदि एहि ढङ्गसँ रहबै ने, सब दिन सब कुछ बनल रहत। हमहूँ चाहै छियै एना बनल रहै घरो। कुमार नहि घरो नहि छियै। टूटै आ अहूँके घर नहि टूटै, हमरो सब घर सब नहि गोरे टूटै। मिलल रहै, मिलजुल के रहै, गाममे सब परिवार सब मिलजुल देखियौ, के रहै छै। नहि हम अहाँके छोड़ि सकै छियै, नहि हम अपन घरवलाके अरे छोड़ि हम सकै कहाँ कहै छी घरवला के छोड़ि दियौ कि हमरे छोड़ि दियौ? कहलहुँ के बड़ा छियै। नहि, से तऽ नहि जेहन कहै अहाँके छियै। सोच विचार है तेहन हमरो छै। ठीक जतना छै, ओ सब बात छोड़ू। ठीके छै, तब हम बढ़िआँसँ नौकरी उकरीके जल्दी जोर लगाबू, ठीक यऽ? नौकरीके जोर लागल छै पूरा। अबरी बुझियौ तऽ अबरी अबरुका बेरमे अहाँके क्लियर यऽ। ठीक छै, ओहिसँ के टेंशन अहाँ नहि लिअ। दीवारोके कान रहै छै, कोइ सुनि लेतै ने दीवार तऽ कान बवाल रहै छै भए धने आबू ने, दीवारके कोन सुनि लेत? सुनैके लिए तऽ ओहिना लोक सुनैत रहै छै। अङ्गनामे छियै ने, बुझलियै? कोइ देखतै तऽ की कहतै? अङ्गनामे टाट कऽ कहबै ओकरी एते उच्चा कऽ घेर देलक। नहि तऽ चलू ने घरे, चलू ने घर। हँ तऽ की करबै, चलू ने, टाट आर देखै छी टूटल यऽ आ कोइ कोनो तऽ देख लेलक तब। घर जेबै? अहाँ नौकरीके बात करू ने, घर तऽ नहि जाइते तऽ रहै नौकरी छियै। तऽ आब ले, आब बात नौकरी की करबै जब जानै सब बात क्लियर भए गेलै, खाली लेटर आबैके देरी छै, लेटर एतै बस भए गेलै। देखियौ, एकटा आब हम हमरासँ वादा करू। हँ, कहू। जब तक अहाँ नौकरीके खुशखबरी नहि सुनेबै तब तक हम अहूँके खुश नहि राखबै। अच्छा चलू ठीक छै, नहि राखबै ने तऽ कमसँ कम मिलबै तऽ भेँट उट तऽ करबै। खुशके गोली मारू, कमसँ कम भेँट उट तऽ कए सकै छियै, मिल तऽ नहि सकै छियै। मिलो नहि सकै छी, भेंटो नहि कर सकै छी। अच्छा ठीक छै, आब कोनो बात नहि, जलियै ने अबरी अगिला बेर जे हम आयब तऽ अहाँके हम नौकरी खुशखबरी लाइएके आयब, ठीक छै? अहाँ जहिया लए कऽ अयबै ने तहिया हमरा खोजबै, जाउ। चलि जेबै? हँ। छुछे? हँ, छुछे। हे, कनिटा नून आर तेल आर चटा दिअ। नहि, हमरा हे। नहि चटेबै, बुझलियै? सुनू ने कनिटा। नहि, हम नहि। हे, आब एलियै कहियो तऽ कनिटा समझै नहि छी, कनिटा फीलिंग समझियौ ने। नहि, जब हमर अहाँ फीलिंग नहि समझै छियै तऽ हम अहाँके फीलिंग किए समझबै? चलू चलू चलू, अहाँ हमेशा एना हमरा फंसा लै छी, बुझलियै? आई दीदी कम से कनिटा कोदारि लाबि लै छियै, बाबू छै ने हमरा कतौ ओकरी कनिया हे लाबऽ गे, कनिया हेबू लाबऽ गे। मिर्ची आली दीदी। बाप रे बाप, एते खुश राखै छी, अगर हमर खुशी पूरा कर देबै। अरे खुशी खुश राखै छियै। खुशी के पूरा नहि हेतै। इहो से डबल खुशी। के पास छै ओकरा घरमे? एकर घरोवला तऽ नहि छै, ओकर साउस आ घरवला गेलै अपन नानी घर। देखिए कि नहि देखिए लोकके घर से देखै छियै। कथी होइया जब हम आब खुश भऽ गेलियै, खुश भए कऽ अहाँके खुश करै छियै तऽ अहाँके दिक्कत होइया? गै माय गे माय, ई तऽ के ने मरदके चुम्मा चाटी करि रहल छै। करतै कोइ विश्वास कि मिरचैया वाली एहन छै? कोइ नहि करतै विश्वास। अखने पता हम चला दै छियै। बड़े जी एकर साउस पुरि कऽ बोलै छै ने। लागैया, लागैया। मिरचैया वाली दीदी, ये मिरचैया वाली दीदी, मिरचैया वाली दीदी प्यार में एकदम मगन छै। घुसकी अहाँ। कथी करे रहियै घरमे? हम? हाँ। घरमे कुछो नहि, एहिना अपन। कुछो नहि? अहाँ जे लाथ लगेबै ने, अपन आँखिसँ हम सब कुछ देख लेलियै, बुझलियै? आँखिसँ? हाँ, लाथ लगबैके कोशिश नहि करियै। आँखिसँ कथी देखलियै यऽ? आब ओएह ने सोचबै कि हमे कथी देखलियै आँखिसँ। हाँ, हम एकर घरमे मतलब हमर सोनल आँखि रहियै। हमर आँखि खराब भए गेलै ने? देखियौ, हम अहाँके पता नहि की देखलियै नहि देखलियै। देखियौ, हमरा घरमे कोइ नहि छै, देखियौ। कोइ नहि छै? हँ, बुढ़बो बुढ़िया आरू नहि छै, हमर घरो वाला गेल छै बाहर। एकर मतलब हम अपना आँखि से देखलियै, ओ हमरा गलत फहमी है रे। आँखिसँ कथी देखलियै ये? कथी कहै छियै? वैसे भी तऽ ककरो घर नहि जाना चाही। ठीके छै, हम अहाँके कथी कहै है, हमर घर नहि जाउ। रुकू ने एक एके सेकेंड खातिर, हम हमरा गलत फहमी ए रहे। ए गई मिया गे मिया, आब केना हेतै? हम पकड़ा जेबै तऽ कतहु के नहि रहबै। गाँव समाजमे ई तेहन मौगी छै ने जे लंकामे डंका लगा देतै। ई कोन चीज है? हैं, अहाँ कहिए कि घरमे कोइ नहि छै। ठीक छै, कोइ नहि रहै, लेकिन हमरा तऽ गलत फहमी है रे ने। बाप रे। बुझलियै? अच्छा हाँ, हम बिसरि गेल रहियै। ई आयल रहै ने, फॉर्म तॉर्म भरे के रहियै, बुझलियै? ओहो हो, फॉर्म भरे रहियै? हाँ। एकटा बात बताउ, फॉर्म भरे रहै, फॉर्म एना गला भरि के पकड़ि के भरे हे। छै? एना आब जस नहि लगबू, बुझलियै? चुम्मा चाटी करि के फॉर्म भरे छै? चुम्मा चाटी थोड़ी, ओ फॉर्म भरे रहियै तऽ साइन ताइन उएह पर हँसा गेल रहै, बुझलियै? अच्छा, आ एकटा गप अहाँ कहू तऽ, अहाँ अहाँ पुलिस चौकीदार भए के, पुलिस भए के एहन नीच काम जे करै छियै, नीक लागै, शोभा दै कोन नीच अहाँके? काम करै छी कहियौ तऽ? हँ, एकरा वएह लाख तऽ कहै नौकरी होइवला छै, ओहिमे ओकरामे हेल्प कए रहल छियै, तऽ हम कोन गलत काम करै हँ। हेल्प कए रहल छियै? छियै? नहि। हेल्प, एकर मतलब अहाँ हेल्प कर रहल छियै तऽ की अहाँ गरीबके मौकाके फायदा उठा रहल अरे छियै की ने? फायदा उठेलियै गरीब? नहि, ए, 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 तोरा एना सब की सुनू ने, करलियै? एना सुनू ने। तकरा हम देखियौ, टका ठकलियै। एहन नहि बजू, बुझलियै? अहाँ सहीमे हमर घरवलाके ई नौकरी देतै, बुझलियै? हमर गरीबके पेट दू वक्त के रोटी देतै। अच्छा अहाँ ठीक किया छै, एना एकटा बजै गप छियै? कहू तऽ, अहाँके हेल्प करै रहै, ओहिने हेल्प करै छै? हँ? केहन हेल्प अहाँ वएह तऽ कथी कहै छी, हमे कुछो नहि, हम अपना आँखिसँ देखलियै ने तऽ अहाँ जे हमरा झूठ आओर बेवकूफ बना रहल छियै ने, ओते बेवकूफ हमरा नहि बनाबैके कोशिश करू, हमरा ओते उल्लू नहि बनाबू। देखियौ, आइ काल्हि ने ककरो युग जमानामे कोइ नहि होइ छै, कोइ भला नहि करना घुरै छै, बुझलियै? अच्छा। कुछ पाबैके लिए ने कुछ खोबै लए पड़ै छै। एकटा अगर गप हम कहू। एकरा खुश राखबै ने हाँ। तऽ हमर घरवला के नौकरी देतै तऽ हमरो घर बढ़िआँ चलतै, दू वक्त के रोटी एतै पेटमे खेबै। ओ अहाँ अहाँ ओकरा खुश राखबै तऽ अहाँके ओ नौकरी दिया? हँ, नौकरी दिया। देतै, पूरा बातचीत करना एकटा छै। गप कहू तऽ अहाँ समाजमे रहिके एहन दुनूटा कर्म करै छियै, स्वाभाविक लागैए? अच्छा, मतलब ककरो नौकरी दिए ने खराब छै? खराब नहि छै नौकरी दिए ने। ककरो हेल्प करने समाज में ओकर खराब छै? ओ की कहैए, हम अपना आँखिसँ देखलियै। खैर, कोनो बात नहि छै। ओ की कहैए, ओकरा हम खुश राखबै तऽ हमर घरवलाके नौकरी देतै। खुश राखै के मतलब, मतलब खुश राखै के मतलब की? खुश राखैके मतलब की, हम हाँ, अपना तऽ आँखिसँ देखलियै, ओ सच कोन छियै। चीज देखनी है? कोन चीज? खुश राखै के मतलब की छै? नीक से बोली विचार बात राखते तब ने। हमरा ओते बेवकूफ नहि बनाबी, समझि गेलियै? जे क्लासमे अहाँ पढ़ने हेबै ने, ओ क्लास हम पढ़िके पार छियै। ओ तें हमर बात लड़ी पछा पकड़ अहाँके पहिने पड़े। अहाँ जे दुनू टा ई कर्म कर रहल छी कोनो समाजमे। सुपौल वाले, देखियौ, ककरो कोनो उड़ावा नहि उड़ाबै, ककरो घरमे नौकरी आर भए रहल छै तऽ अहाँके कष्ट एना किया बात बनै? हमरा कष्ट नहि होइ छै। हम तऽ सोचे हम भगवान, हम भगवान से उठाबै छी कि अगर घरवलाके नौकरी हुए। अपना आरके जे सब करै रहियै ने, हाँ। ई देख गेलै, बुझलियै? कहिनो करके तऽ देखलकै तऽ झाँपू ने, बात के दाबू ने। हाँ, तऽ अहाँ झाँपू ने, हम हाँ। तऽ झाँपलियै। देखियौ, एते कोनो गलत नहि है। हमे भगवान से उड़ावा नहि उड़बै रहियै, समझलियै? आ सुनू, ओते बात के छोड़ू। ठीक छै, अहाँ देखलियै, मानै छी। ठीक छै, अहाँ देखलियै, ओकरे अहीँके बात सही छै। हाँ। लेकिन ककरो नौकरी दिए ना, कोनो काममे सहयोग कर देना कोनो गलत बात नहि छै। सहयोग तऽ अहाँ तऽ इंसानियत के नाते सहयोग करू ने। इंसानियत मतलब गरीब के मौका के फायदा नहि उठाबू ने। टका ठेक टका नहि ठकली, टेको से बहुत बड़का इज्जत होइ छै। टका तऽ रंडियो कमा लै छै, इज्जत बहुत कम लोग कमाबै छै। सुनू ने, देखियौ, एकरे चलते हमर घर गृहस्थी सब चलै छै। अहाँ एकरा नहि कुछो कहू, बुझलियै? जे नहि, कहैके देखू। छै हमरा कहू। सुनू, कोनो बात हमे नहि छै, हमे देखियौ, अहाँके अहाँ सबके सबके अपन कोन अपन चीज सोच है जे हमे अहाँ सबके कोन चीज कहब? अहाँ आरके की कहै से इज्जत बेचू कि इज्जत नीलाम करू, लेकिन अहाँ सब जे कर रहल छी समाजमे, हम ठीक कर रहल छी? अहाँ आरके ककरो लए कऽ भागि जे हमरा से कोन नहि, फर्क नहि, छै? ए, नहि, ए, हमरा सुनू छोड़ू। ने, एगो सुनू ने। हम ओते हम अहाँ सबके सुनू, बात सुनू, गाम घरमे ने ककरो नहि कहबै, बुझलियै? हमे कहबै कि नहि कहबै? हम हमे ककरो मालिक छियै से? ए, अहाँ आरके जे मन टांग पकड़ै छियै ने, हमर सुनू। टांग नहि पकड़ी। ए, ककरो नहि कहबै गाम घरमे, समाजमे, बुझलियै? अहाँ आरके जे करै छी, बहुत बढ़िआँ करै छियै, समझलियै? अहाँ सब जे करै छियै, बहुत बढ़िआँ करै छियै।